जाइ छी। हे यौ, एते देर कनियो के लागै छै, गाड़ी छूट जेतै तऽ केना के जेबै से कहू तऽ। जल्दी आउ। हां, तऽ कनि बूटा काटे लए जे रहि गेल रहै। कथी के बूटा? हगो बाबू। है। सब ग हे यौ, जिंदगी में फर्स्ट बेर ससुराल जाइ छियै तब एना के धोती लगा के जाइ छियै? आइ तऽ हमर ससुरे ने हमरा गोर लागि लेतै। ससुरे में बोल, हम नहि जेबै। हट, नहि जेबै। नहि जेबै हम। नहि जेबै तऽ नहि जाउ। ई धोती लगा के जेबै या? हलुक छै, गर्मी में बड़ी नीक लागै छै पिन्हल, हवा हल्लुक छै। सटा सट लागै छै। अहाँ, हम नहि जेबै धोती ले, लोग की कहतै? ए, हंसतै। नहि जेबै तऽ नहि जाउ, हमर बैग लो। हमर हम असगरे जेबै। ला तऽ बैग जे ले जाउ, पेन ले के आबऽ। केहन छट छट करै छै ए, धोती। छट छट कर जेबै। बाप देने रह बाप। दहेज जन से की करली? दहेज तऽ हमर बाप लेलको। दहेज बाप लेलको, बाप के कहि कीन देतियो। तिलक पे एकटा धोती दए देलको, बियाह कए लेलको। धोती दे देलको आ ओते पैसा देलको कीन के, से की करली? खा अरे- ली बुझा नै, एकटा पेंट कीन के देतियो नै किया? हमरा हाथ के गन के देने रह। ककर हाथ के? बाप के हाथ के कीन के देने हाँ ना। तऽ बाप से जो ने पुछियो, हम धोती बाप लगा से के जो ने पुछियो, धोती लए के नहीं जेबै हम। धोती ले जाओ, ए? पेंट लए के आउ। अखन बोलो से शुभ शुभ यात्रा में जे छै से खतरा भए जेतौ से बात। सुन सुन, हमर नहरा में देखते तऽ की कहते से कहू तऽ। मन तऽ जे झोटा पड़ के लीड़ी बीड़ी क्या छोटा चल ना। खाइ जाउ, दिमाग हमरा खराब नहि करू। कते मन बना के जाइ छलू आ दिमाग खराब। तब कहै छै जे रंग रूप देख के लोग के बियाह करना चाही। रंग रूप की, तोरा सब मुंह खराब छै। मन के दिल फुलेना चाहिए। हे ये, चुपू, हमरा दिमाग खराब नहि करू। जेहन मुँह से कहलियै, तैयार भए के निकललियै, कहलियै जेबै नहिरा, खुशी छलियै। अहाँ तऽ देख कऽ हमर मने फटा करि देलियै। अहाँके कोन चीज नीक यऽ जे अहाँ खराब भए गेलियै? हे ये, अहाँके मुँह ने दाँत निकलल छै, पेट निकलल छै, देखू तऽ। से रहो तऽ बियाह नहि करती। अहाँके देखना छलू नहि ने, हम तऽ देखतियै तऽ नहिए करतियै। तऽ बापे- दंतुगा। बापे के कहितियै जे कनि हमरा निकहा पेट सटका कए देलक। हम नहि ने बुझल रहियै, इएह गलती भए गेलै। बाप के नहि ने कहि सकै छी कुछो। बियाह करे लए ठुन ठुन कहै छलियै अंधुन। हम किया ठुनकबै? किया ने बियाह कए देलको हमरा से? नहि जेबै? नहि जेबै हम। कथी लए? कथी लए? तऽ लऽ बैग लऽ, हम अपना असगरे। बैग छोड़ू, हमर बैग। जेहन मन से तैयार भेल छलू, कहलू जाम नैहरा, मन कोइ नहि पूछै छलै हमरा सब केना के भए गेलै, कपार मे सटि गेलै। कोइ नहि पूछै छलै? बेसी बुझै छी। कोइ नहि पूछै छलै? तऽ शरम नहि बेन गेल छै। कोइ नहि पूछै छलै? एहन एहन छोड़ा तऽ कते घुमै छलै अगाड़ी पछाड़ी, कोइ नहि पूछै छलै? तऽ जो दोसरे गोरा संगे चलि हमर जो। हमर कपारे फूटल छलै से अहाँ संग बियाह भए गेल, जाउ ने। कपारे टा फूटल छौ? हँ, कपारे फूटल छलै। तोहर कपार फूटल छौ कि हाँ। बाप के? हमर बाप के, हमरे बाप बियाह करलक हँ तोरा से, कपार फूटल रहै हमर बाप के। देखै लए आयल रहौ ने? देखै लए आयल रहो ने, कहलकै ला। बड़ नीक छै, छोड़। ए, नहि देबी बैग तऽ असगरे चलि जेबौ ससुराल। असगरे जेबी? कहतो कनिया की भेलो, की बेच लेलियै? से करी कभी कभी मन दब छलै। मन दब छलै, छमक नहि बेसी। छमक नहि बेसी, कते दुलार मुलार करै छै तऽ दुलारू से। दुलार मलार कर छी, दूर गेलियै। एको बेर जेना पटरिये नहि खाइ छै, देख केहन केस कथी पड़ि गेलै। छोड़, पटरी नहि खाइ छै, हमरा दिमाग नहि खराब कर तू। ए, एना लथार मारबी तऽ फेर हम चलि जा, ला हमर बैग। छोड़ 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 ना, छोड़। ला। छोड़। हमर तो हमर सामान छै, तोहर छौ। ओहिमे हमरो सामान छै कि नहि? की सामान छौ? सामान दे, तो धोतिये पहिन दी तू भागत से। अरे तोरी बहिन, मिथिला के राजा लोग जे छै से धोती पिन्है छलै। तऽ हम पहिला बेर ससुराल जाइ छी ना, तें के जो लगा ले। पहिले बेर ससुराल छै? तऽ कथी, पहिले बेर बियाह करके हम पहिले बेर जाइ छियै ना नैहरा। आ बियाह दिना के गेल रहो? तोरे बाप छलो तऽ ओहिठिना। बियाह दिना अपन कपड़ा लगा के गेल छली ना, हमरा अपन संगे नहि कपड़ा- ने गेल छली। आइ ककर कपड़ा छियै? ई तऽ हमर बाप देलकू। उ दादा के कपड़ा छियै, लगेने छै। दादा केहन शान के, लगे, केहन ए, शान से दादा लगे के। छै। हमरे बाप दन रहो धोती से छियो। हां, धोती देने रहो तोहर बाप? ना, कहली लखनी अपने मुंह से, कहली तिलक बदन छै। तोरे बाप देने रहो से की? तऽ कहलियो। हां। कितना बाप देन छलियो? रहो। हां, कितना छली तू? चुप चुप। जा मने जो स्या बजे छी। जे मन होइ छै से करू। हां, नहीं जेबी तऽ नहीं जो, नहीं जो, हमर बैग तैग दे बैग छै हमर। बस बस, हमर बैग छौ। तऽ बैग कथी छुबै छी? बैग नहीं जेबै, नहीं। अरे बहिनी, पागल क्या के रख देते, चलू नहीं। नहीं जाओ हम, जा नहीं। आई भतिया पीना चाहिए, तोर में कटुओ पीना चाहिए, चलू नहीं। हम नहीं जेबै। आई तोर में कटु पीना चाहिए, चप्पल भी लगेना चाहिए, एहन ड्रेस लगे, चल। जा, वो जाओ, खोल के फेंक जा। नहीं ले। नहीं। नहीं खोल के जेबी फेंक। ते बैठ के कान दूंगा। नहीं जाऊंगी। आ नहीं जेबी ते नहीं जो। चुप, नहीं। देखे ए जेबै, नहीं। बेसी कान ली तऽ मुंह मारबो मुंह तोड़। कते मन लगा के ले जाइ छै, माय के देखबै बाबू। माइए बाप में रहे के मन छलै तऽ हमरा से कथी बियाह कए देलको। बसर को साफ तू कथी लगा नहीं त नहीं करती। हमे तू तऽ नहीं कहैत करती नहीं नहीं दिया। हमे तऽ कहैत रहियै अपना बाप माय के जे नहि करबो नहि करबो। त भेलो केना कर? कल के लड़की जे छै से बड़ी संस्कारी छै, घर के लक्ष्मी छै, क्या ले बियाह बहुते टका पैसा दै छौ हम क्या ले? संस्कारी नहीं छै त वही करली। संस्कारी लोग क्या नहीं छै ना गो। बसर को भाग ना मामा। हरदम कानिते रहै छै, ठुनकैते रहै छै, कहै छै संस्कारी छै। छोड़ दे, नहीं जेबही तऽ नहीं जेबही तऽ नहीं जेबही। दे खा क्या लेबै खा लेबै सुति रहब। हमरा कोइ रोज जाके अल्लाह बैग हम असगरे जाइ छी। तोरा बैग मुझे नहीं जान। कहता हमर सास ससुर की कहते? की कहतो? कहते मेजमान के फोन केने रहियै तैयो नहीं एलै। फेंक दे ना तू मोबाइल। आ मारबो मुंह तोड़ि देबो हमे। नहीं तऽ चल चुपचाप अखन तैयार भेल छी चल। नहीं जेबै हम जो। नहीं जेबै जो ना जो। तब न मन के बोरा उठा के कबाड़ में पटकि दी। नहीं कानू नहीं दोसर कपड़ा लगा के हम नहीं जेबो तोरा गाम में। की भेलो दैया के? पैसा कहत केना केना करै छै? हो तोर कथी कहला हमरा दैया का? तोरा दैया के हम की कहलियो? हां तू बेसी बुझा लगला यार, पहिने एना नहीं कर। की भेलो? कहै छै धोती लगा के नहीं चल, फर्स्ट बेर जाइ छै ससुराल, केना के देते धोती लगा के से कहू त? निके त कहै छ आब जमाना कत से कत पहुंच गेला, तो से खा भाव देने छ। लोग की कहते देखू त? तोर ई जे धोती लगा के जतो ना त एकरा संग नहीं आब जे तू, बल्कि चल असगरे तो बात मार जा, हम अपना दैया के न ले जाइ छी। हां त ले जा अपना दैया के जा। अच्छा जो हैं के जात के लड़ा नहीं करना। चल छोड़ देबै एहन कनिया नहि हेतै नहि हेतै। हमरा जाइके मनो नहि छलै ताहि दुआरे हम धोती लगा लेलियै, नहि तऽ आइ काल्हि धोती के पूछै छै। हमरा कनियाके दुइयो दिन नहि भेलै कहै छै गाम जेबै, एना तंग करतै तऽ के जेतै चट चट गाम। 2-3 दिना भेले रहै गेल रहियै आयल रहियै, आब फेर कहै छै जेबै ताहि दुआरे धोती लगा लेलियै जे नहि जाय पड़तै। आ नहिए भेलै गेलै भने गेलै, आब जे साँझ दिनमे अपने घुमिके एतै ताबे जाइ छियै आराम करबै, जेतै ओ हमरा बगैर घुमिके एतै आधा रस्तासँ। ई बात तऽ हम बुझै छी। जाइ छी हम घरमे सुति रहब।